सबके पुतोहु देखै छियै जे कतेक नीक घरके काम काज करै छै, का मीठा बोली बोलै छै, आ हमर पुतोहु तेहन जे छै से अइलै हन खड़ूस, कखनो नीक बोली नहि, ने काम काज करैत रहै छै, कम पढ़नी नहि, भरि दिना बैठल रहतै। एकटा गप आ ओहिना जे छै छोड़ि अहाँ दै छै। झाड़ू मारै छै, बड़र बड़र करै छै। एकटा बात कहू तऽ अखनी अहाँके बेटी एको बेर घरमे टिकैए? बर्तन माजे के अथी अथी सब भागि गेलै बे। हँ, अखनी जे ओ बर्तन माजतै तऽ हम झाड़ू नहि लगा दियै? बोलू तऽ। ई पहिले कहू कनिया, अखन जे छै से ओ अइले हन स्कूल से अइले, आ कोनो घुमैये ला चलि गेल ओ, हेतै। स्कूल तऽ एहि पर जे छै से कोनो चीर में चीर ओदारै छै केकरा? स्कूल से आबै जे घड़ी छै से तऽ दुनू मेट्रो दियादनी आबै छै। रहै छै, दुनू दियादनी छै, ओ चीर से चीर ओदारै छै। ननैद से एना अरारि नहि कयल जाइ छै। अहूँ केकरो बेटिए छी, अहूँके नैहरामे एनाही भौजाइ करै छलै? एहने नहि करे रहे, हम तऽ खुदे काम कर दिए भौजाई के, हम एना उडंट रहिए अखन से। कोन जरूरी है? अहाँ जैसे झाड़ू नहीं लगा लेती रहे? ओ हम नौकर छी, सबके बर्तनो माजब, नौकर झाड़ू रहो लगा तऽ मालकिनिये सेठानिये बनि कऽ तऽ काम कऽ लेतियै रहे। किया करब से? एक बेर जे छै जेना हे बाप रे, केना हमर हम घर तऽ चलतै नौकर मैया छी, गे मैया। खाय लए हम बना कऽ दोसर देतौ। पुतोहु सबके दुसे दोसरके घर सबके कते नीक सुधरि गेलै, ओहन जे छै से ओकरा फुलचनमा के कहावत कतेक में छै अथी ने, रहै। आ अनकर तकर दूस के लड़बड़ी अपन झरकले बड़ी। आइ झरकल आ फरकल बड़ी। आइ फुलचनमा के घरवाली केहन रहै से देखियौ, दुनू सासु बेटी के बियाह हाथ ने तऽ उल्हाना के पटरी आत, बेटी के बियाह तऽ उल्हाना के पटरी आत। जानवर देखबै बाड़ा ने। ही आज जते तू हरकत करै छी, गलती हमही छी जे बर्दाश्त कर। तोरा माय के हम नहि एको बेर कहै छै। हाँ, ई दोसर जे हाथो के आगे जनमलवा ढाई, गई जनमलवा ढाई करैत रहै छी। साउस रहते रहे तखन 100 बेर बाप के समाद दैत माय गे। आयल कुलदीपनी कुल के नशे वाली। ई पहिले कह। देखी, भोरे भुखले चलि गेलियो एकर कचर कचर सुनि कऽ, बुझली? हाँ। आ हाँ, तू कचर कतऽ रहै कचर छी? भरि टोला के तू बखायल घुरै छी। बोखायल छै जे हमरा दुनू दुनू माय काम बेटी काज भाषण रहै छै। दियौ। आँय, दूरा पर रहै छै, खेती बाड़ी रहै छै, आब कतहु गेलियै तऽ कोइ आइ माइ बैठाइए लै छै। हँ, चलि गेलहुँ अन्दर, बुझली? एकटा बात कहै छियौ, तू करी ने। कथी लए तू कतऽ भेल बोलै छी जे ताहि लए झरकै छौ? कते मिरचाइ नहि तऽ लगैत रहै ओहि छै। दिना कहि ने नानीके जे हम बियाह शादी लगेबै। ओ करबै नहि। सपना के। जखन जे छै से बेटी अपना बराबरी भऽ जाइ छै तखन बियाह शादीके तऽ माय बापके चिन्ते रहै छै ने। तऽ हम ने सुनी ने, कहै छियौ, एगो लड़कासँ ने हम फेसबुक पर बहुते प्यार करै रहियै, बुझली? मर के पागल भऽ गेलै फेसबुक पर? हँ तऽ। फेसबुक पर केना प्यार हेतै गे? एगे ओहिना बातचीत करते करते बड़का फोन पर होइ छै, बुझली? तऽ उएह खातिर हम ने ओकरासँ फेसबुकपर बात करते करते ओकरासँ पुछलियै कतऽ रहै छियै, तऽ अपना मार्केटेमे रहै छै, ओकर मेकअपके सब अथी दोकान छै, बुझली? गे पागल छी गे, तोहर दिमाग आर खराब छौ? आइ के कहाँ फेसबुक पर छै, मेकअप के दोकान पर छै? ई खोज तऽ मुँह चुप ना गई। हँ आगे चुप ने। बाप के रे कहाँ बाप, नहि सुनतो छियै। बाप सुनतो तऽ की कहतो गे? आँय? हे के कहाँ नहि छियै, राजा नाम छियै, बुझली? लड़काके आ बहुत नीक छै, बहुत बढ़िआँ कमबै धमबै छै। चुपचाप रह। राजा नाम छी की तोरा दिमाग अथी खराब होइ छै? बाप सुनतै तऽ ओहो लए कहतै, कहै छलै हमर बेटीके ई पढ़ा लिखा कऽ अथी केलियन आ एक से एक घरके जे छै रिश्ता खोजै छै ओकर। मतलब जखनी कि इएह खातिर नहि बतबै रहियो ओते ओ काम दिन काज से। करै छै, की करै छै, के कोन जाति छै, की छै नहि छै, तू केना कऽ सठिया गेलियन गे? आँय, अपना मनसँ तू खीर खाए लगलियन? पता छौ, एक फेसबुक साल से पर बात प्यार भेलै करै हन। छियै ओकरा से, एक साल से। एक साल समझली? सँ? हाँ। यानी एक साल से तू ओकरा से बात चलि रहल छै, तू एको बेर तू हमरा नहि कहली? तब ने ई मौगी जे छै से दिन राति हमरा जे छै से कोनो गति नहि कहैत रहै छै। तब ने कोनो ने कोनो एकरा जे भनक लगलै हन मौगीके, तब ने एते जे छै दिल्ली एक बात महीना भेल भेलै छै। फेसबुक पर बात आ तब से आमने सामने मिलते रहै छियै, समझली? आ जे नीक बात एलियो कहै लए तऽ हमरा डाँटै छी आ दोसरके बेटी पुतोहु सब जे उड़ैड़ जाइ छै से। तू जे ओकरासँ मिलै झुलै छी आ तुरत जे छै से एना बात भऽ जेतै, तब ने हमरा काकी कहै छलै जे बेटी जे छै से जने तेने हरदम जे छै से 75 बेर एहि दोकान ओहि हटिया पेठिया भेल बोलैए, आ कुछो जे निया ऊँचा भऽ जायत, ढीर पेट भऽ जायत, तऽ ओकर बाद बापके मान मर्यादा पगड़ीके तू नीचा कऽ दी। तू हल्ला कर ने, तू भौजाइसँ कम नहि छी। नीक बात बतबै लए एलियो तऽ बस लंकामे डंका पीटऽ लागली। खबरदार, सुन पहिले जे तोरा हम कहै छौ, आब तोरा जे छै से माँ। आनन्द से कतहु नहि जाइके छौ। कहलू की? सीधा रह। आब कथी काम डांटै काम छियै? काज जे छै से जते भौजाइ के हाथ बटा दै, आ कतहु नहि तोरा आब जाइके छौ। भऽ गेलौ तोरा कहलू पढ़ाइ लिखाइ कुछ नहि। हम देखी, हम सब कुछ बटा देबो हाथ में। लाउ ताला या तऽ मारि दै छी। कहलू की, सब्जी एको गो घर में जाउ ने लाबै लए। अहाँके एक बेर तखन से मुँह राख मुँह बार सबेर से नहि बजि भेल। अखनी कथी भेलै? जाउ अहाँ अथी कऽ लिअ, दालि आ रोटी आइ बना लिअ। हम सुनी ने। हम नहि हमरा माथा बनेबै। खराब, हम नहि जेबै बाजार। सुनी ने। कथी भेल से बाजार नहि जेबै? कथी के बाद नहि गे? आँय ए गे, एक रत्ती तोरा लाज शरम नहि भेलो जे तू एते बड़ा देखी, घटना केलही, एते बड़ा जब हरकत एते तू ठोठा में चमनिया हाथ देना छौ तऽ कहै छियौ खुलि कऽ, एना एना सुन, हम एगो छौड़ा से ई कल मुही जे छै से हरा शंखनी जे छै कंठ में बमा दऽ के बोल जे सौसे टोला मऊ के मनसा के कथी सबटा भेलै आनि लै। छोड़ा से आगाँ बोलू। हम एगो छौड़ा से बहुत प्यार करै छियै, एकदम तन मन धन सब ओकरे देने छियै। प्यार? समझली? हँ, आ बियाह हम जतऽ लगेबी कथो नहि करबो, हम ओकरे से बियाह करबो। अगर ओकरा से बियाह नहि कर देबी तऽ हम ओकरा लए कऽ भागि जेबो। भागि जेबही? हँ। ई की बजली गे? लिअ। तोहर केना के हिम्मत भेलो गे? देखिए। आइ जे छै से बाप नहि छै तब एने सुनू ने, एने सुनू ने, एने सुनू। बजली गे? एने सुनू। आब ओकरा मारि के कोई फायदा नहि हैत। एते दिन अहाँके कहै छी ने, सब भाषा सब करनी अहाँके चाही। हमर घर वाला की मुँह देखेतै समाजमे? हमर ससुर सब अहाँके चक्करमे भेल। कथी हमही कहलियै रहै जे जो फेसबुक से बात अहाँ कर। तऽ कहै रहियै, के अहाँ माय तऽ रहै कहलियै छै? पढ़ि के एलैया तुरन्त गेल तऽ घुमै लए। ए, एते दिन से हिम्मत नहि रहै तब ने, एक साल 1.5 साल गुजरि गेल, आइ हिम्मत भए कऽ कहि लेलियो हे माय। हम किछो नहि सोचै। अहाँ जे कहि रहल छी जे अहीँके चलते भेल, के माय बाप कहतै जे बेटा बेटीके जो फेसबुक साथी करब आ छोरा मुनसा से अहें हमही ने करी कान में हाथ बटबल तऽ काम अहाँ होइ की छै। से आँय के ने सिखबै छै? मौगी के हाथो ओकरी देह में लबर काट लबर करते रहै छै। पहिले कह तऽ ओ छोड़ाके कहै छै चिन्ह नहि जाना मौसी, जे तू जे छै से गप कऽ लेलियै, बस भऽ गेलै, सबटा जे छै से बात चलऽ लगलै। हम चिन्है छी। अगर जे बड़ तोरा से- बढ़िआँ छै, बहुत नीक छै, बुझलियै? हमरा बहुते पसन्द छै। अगर ओकरासँ बियाह नहि करबी ने तऽ हम सहीमे कहै छियौ, हम कुछो करि तोरा से बियाह करतौ? हम करतै। आँय, तऽ से केना बुझै छियै? कतऽ छै, ने घर ने दुआर ने हम जानै अरे छियै माय ने चिन्है सुनी छियै। ने, ओकर घर दुआर भेल भेलबदरपुरमे छै, समझली? है। और रहै छै बाजारमे। अहाँ कुर्ती भाय बापके मान मर्यादा नहि सोचलियै हैं? ज्यादा अहाँके अथी लव के अथी उठल रहत तऽ हमरा कहतियै, मायके कहतियै, बियाह करि देतू अहाँके। ई पहिले कह, बेलभदरपुर तऽ कहिया के तऽ तोहर बाप कहलकै, आब कतऽ कोन अथी मे छै, एरिया अच्छा मे ओ सब छै? बात छोड़ ने, ओ बेलबदरपुर घर छै, हमरा बतै ने तू छै। बोलेबही एतऽ तऽ तऽ एतऽ अइतौ? हँ, मार्केट मे रहै छै, अपन मार्केट नहि छौ तीन कोनमा, ओहिठिना रहै छै। पैसा खोंछे मे रखल छै आ खोंछा मे से तुरंत खोलबे आ तुरंत आबि जेतै। नहि, हम बोला दै छियौ बात करिके। तऽ बुझली? सेहो जे छै बोला, लेकिन देखै ए छी। माय, ओ अयतौ ने तऽ कुछो नहि कहिया, खाली बियाह शादी के बात करिया, नीक से धूमधाम से कर ठीक दिया छै। बियाह। अहाँ जे बोला ने तऽ ललका रंग से रंगबै कि काला रंग से रंगबै कि उजरा रंग से रंगबै आ कोन रंग से रंगबै से हमरा पर छोड़। जल्दी नहि बोला। तोरा गुस्सा बड़ी जल्दी उठि जाइ छौ, बुझली? माय गे इएह माय, डर। बोला ने गे, बोला ने। हमरा काम नहि करै छै। लिअ, आइ भेल ने, आइ मुँह काला करलक ने। हँ, कतौ मुँह देखबै के लायक नहि छै, ने हमर ससुर ने कनिया, हमर घर वाला। कोइ जे छै से माय बाप नहि जानै छै, नहि सोचै छै जे एहन बाल बच्चा हेतै आ कखन कोन बाल बच्चा कलमुही भऽ जाइ छै आ कोन बाल बच्चा जे छै मान मर्यादाके लऽ कऽ कोइ ऊपर जाइ छै। समाजमे नहि चलै लए देतै आब, की करबै? हमरा तऽ किछो नहि बनै अहाँके कहै रही छै। ने। मर्दावा छेबो नहि करै, नहि तऽ ओकरा कंठ पर लादि दऽ कऽ मरमरा कऽ मारि देतियै। जनितियै तऽ ओही दिनमे हम मारि देतियै रहए। आब अहाँ मरू ने, मरू यहाँ, मरू यहाँ। आब हम केना माय, हम ओकरा की कहलकौ? कुछो नहि कहलियो, खाली कहलियै कि जे जल्दी हमारे रूम पे आओ। कहलकै कि ठीक है, हम आ रहे हैं। ठीक छै, ओकरा बोला। तू नहि ने कहली जे माय आर छै अंगनामे? हम खाली कुछो नहि कहलियै कि हमर तबियत कनि चक्कर दै छै, आबै लए तेँ से ओ आबै। या ने चक्कर दै छौ, सही के चक्कर दै छौ? की जान। ठीक छै, ठीक छै, बोला, तकर बाद सोचै छी। सब दिन आबै दोकान से मिलै लए, आइ पता नहि हमरा तबियत खराब भए गेलै, चक्कर केना भए गेलै, की भेलियै? आबि गेलियै। कहलियै तबियत खराब दै छै, ठीके छै? तबियत तऽ ओहिना हमरा आइ समझ जइयौ 15-20 दिनसँ तऽ चक्कर केना केना मोन करै छै। ओ सब छोड़ू ने। लेकिन सुनू ने। की? हम ने अहाँके बारेमे सब कुछ कहि देलहुँ हम अपन मायके, समझलियै? सहीमे कहि देलियै? हँ, सहीमे कहि देलियै। है। कहलियै कि प्यार करै छै मोहब्बत, ओहो हमरा नहि छोड़तै, सात जनमके कसम खयने छै, हमहूँ नहि छोड़बै, हमरा बियाह करा दे ओकरेसँ। मायके कहि देलियै आइ हिम्मत करि कऽ। बियाह करबै? तऽ बियाह नहि करबै? अहाँ नहि करबै बियाह? आँय? अखने? अखन ने तऽ कखनी? देखियौ दिन एना ओनी कुछो कोइ उल्टा सीधा देख लेतै तऽ जानै छियै ने, अफवाह उड़ेतै। गय। आँय? इएह छै, इएह है। हँ माय, एना सुनी ने, देखिए बहुत नीक इंसान छै, एकरा कुछो नहि कहिए, बहुत बढ़िआँ कमबै धमबै छै। आओर तऽ आओर हमरा कहलकै कि अहाँके कहियो नहि छोड़ब, बुझलियै? अगर एना रहतियै ई गलत इंसान तऽ हमरा प्यार मोहब्बत करि कऽ बीचे रास्तामे छोड़ि दैतियै, समझली? लेकिन हमरा ई नहि छोड़तै कहियो। लेकिन कहलकै तोरा कि पूरा विश्वास छौ जे एहन छै? हँ, हमरा कसम खैने छै। कहलकै कि सपना, शादी करबो तऽ तोरेसँ, नहि करबो तऽ हम जिन्दगीमे ककरोसँ नहि। हमर बाप माय जबरदस्ती कतहु बियाह करेतै तऽ हम जहर खाए कऽ मरि जेबै, से कहने छै। आ हमहूँ कसम खेलियै छियै। तऽ ठीक छै, एक बार हमरो पूछऽ दे। हँ, पूछ ने। देखै पूछ ने। छी। कोनो टेंशन नहि छै। कहलहुँ की हँ, कहियौ। बौआ। हँ। अहाँके कोन गाँव घर भेल? अरे घर तऽ बड़ी दूर छै, लेकिन रहै छै मार्केटेमे, दोकान पर काम करै छियै। हँ, से तऽ हमर सब बात छै से हँ, तब कहि जानबे देलकै अहाँके, करै। कहऽ नहि पड़त। हँ। तऽ कहलहुँ आब बात रहलै जखन फेसबुक पर आओर प्यार मोहब्बत हर चीज जे छै से बहुत आगे तक जे छै से बात अहाँ दुनूके बढ़ि गेलै हँ, तऽ आब तऽ हम बेटीके दोसर जगह बियाहो नहि करि सकै छियै, हमर बेटी करबो नहि करतै दोसर जगह बियाह। तऽ आब हमरा बेटीसँ अहाँ बियाह कऽ लिअ। करि लेबै। अगै एखन माय, कोन ई धड़फड़ी कहियो छै? थोड़ी छोड़तै, ई तऽ बियाह एखन कोन करतै। धड़फड़ी छै? एखन हम कोन अच्छा खासा कमा लै छियै, रुकू ने, 1-2 साल तक करि लेबै। अहाँके बेटी कहियो छोड़ब तब ने कहबै। नहि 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 नहि, ई अहाँ की बाजि रहल छियै? अखन समय साल नीक नहि छै। बहुत एहन रहै छै जे बस बात विचार शादी विवाहके भऽ जाइ छै आ प्यार मोहब्बतके फेर एकरा छोड़ि कऽ फेर दोसर चक्कर होइ छै, बस एकरा छोड़ि देलक दोसर कऽ अरे हमे एहन नहि छियै, एहन रहते आप तक छोड़ि कऽ दोसर करि लेने रहतियै ने। हँ, नहि झट बात भेल आ पट सुना बियाह कऽ कऽ चट सुना जे छै से अपन चलि जाउ आ तकर बाद अपन जे छै से आगे बात अखन हमरो कुछ कमबैक कुछ पूंजी बनबै दियौ, बियाह करबै तऽ हर चीज रहै छै ने। सुनी ने माय, पूंजी रहै छै ठीक रहै छै, आखिर बियाह करबै कोन सुनी ने, कहलकै कि जे नीचाँमे पूरा अथी छड़ दए देने छै, ऊपरमे ढलैया करऽ दै छियै तब बियाह शादी करबै। घर से दुआर कहलकै। लऽ कऽ धन सम्पत्ति लऽ कऽ धो धो चटबही। पहिले तऽ जे छै से बियाहके करैके लेल तोरा जे छै तैयार होतो तऽ ने तैयारे छै गे, ई सुन गे। कोनो छोड़ि कऽ थोड़ी गे भागतै। छुछुनरिया, उ तैयार तू तैयार छी, जते तू जे छै से आगिसँ एकदम जरि रहल छी तते उ तऽ पानि एकदम सरायल छौ। लेकिन सुन एना सुनू ने जानू, देखियौ अरे समझबे ने करै अहाँके, कहै छी छोड़ैके रहतै आब तक छोड़ि देती, धरफड़ा लेती। मायके डर छै ने जे युग जमाना आइ खराब देखलियै छै। हमरे बगल वाला पड़ोसी के की केलकै जे ओकरा सब बात विचार होइ छै आ अरे मात्र हम पड़ोसीके जादा गोली मारू अहाँ तऽ ने। 2 साल कहै छै, ओकरा 3 महीना के देलकै टाइम जे बस तीसरा महीनामे जे छै से हम बहुत सर कुटुम्बके सब अथी करै छी आ जात बरातके साथ बियाह हे, करै। ओ की केलकै जे तीसरा महीनाके एको महीना नहि सब भेलै, एहने दोसर होइ जगह छै। बियाह कऽ लेलकै। सब एहने होइ छै, हमरा एहने। कथी करै छियै? नहि जेबै मार्केट तार्केट? ओहिमे ई चलबै कनिया। कहलहुँ की की जकरा सब दाइ जे प्यार मोहब्बत करै छलै बियाह दऽ कहलक इएह लड़का छी, इएह इएह देखियौ गे माँ ई। हँ ये चुपू नहि ये, माय बड़ नीक छै। एना सुनू, एना सुनू ने, युग जमाना खराब छै। माय बोलै छै तऽ कुछ सोचिए कऽ बोलै छै ने। तऽ तऽ बोलै शादी छै। बियाह करि लै छियै अपना आरके, बुझलियै? अरे माइयो सुन, खुश छै, अखन जे करि अखनी लेबै मानि गेलै माय। अखन जे करि लेबै तऽ अहाँके राखबै कतऽ? दोकानमे राखबै? एतै रहबै तब। गै गे कुतिया, तू कहै छी जे एना छै घर दुआर हर चीज, आ तू की कहै छी जे बियाह करबै तऽ अखन रखबै कतऽ? मतलब जकरा छत रहै- नहि ढलैया भेलै जकरा कहलियौ ने। रहैके ठेकान नहि छै से ई बात जे छै से किया अथी केलकै गे? है ने, सुन ने, कोइ बात नहि, तू चाहै छी ने बियाह करि देबै तऽ हाँ। करि दे बियाह। कुछ दिन तऽ कहि एहिठिना तैयार रहि होइ। जाइ छियौ, कुछ दिन एहिठिना रहि जाइ छियौ, घर ढलैया करतै तऽ चलि जेबौ। नहि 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 नहि, पहिले बियाह कही करतौ तकर बाद जायके आबैके। हँ, ई तैयारे छै, करियौ अपना आरके, जो जे करबी से कर, कर बियाह कर, हम तैयार छी। अखन बियाह फेर अहूँ जे छै ने आब जे छै से बात अहाँके आगे नहि समझेलहुँ। बढ़ाउ। जते गोटे गोटे करबै अगर टोला मोहल्ला के हमरा कोइ चलि आयत तऽ बहुत जे घिनौना काम हेतै, टोला- ताहि दुआरे एखन अहाँ बियाह अहाँके करू। घरके टेंशन यऽ ने, तऽ हम एहिठिना रहै छियै कुछ दिन, एते बुझलियै? कोन रहियै, लोक की कहतै बियाह करबै माय अरे बाबू लोक जानतै ने। ठीक छै तऽ आब कहै छै जे हमर बेटी आब अहाँके ओ कहलकै जे घर ढलाई भऽ रहल छै तऽ ठीक छै बियाह कऽ लिअ आ एक आध महीना के या 6 महीना के बादे एतऽसँ दुरागमन हँ, हँ, करबै। हँ। कोनो बात नहि, एतै चतुर्थी बिता लेम आ ओहिके बाद अहाँ अपन काम काजमे चलि जायब आ ओहिके बाद अहाँ जे छै से 6 महीना होइ साल भरिके बाद घर आर ढलाई भऽ छओ जायत महीना तकर बाद लऽ 6 महीना साल भरि रुकू, कमसँ कम 2-3 महीना तऽ रुकू, 4 नहि महीना। नहि नहि नहि, एक दिन नहि जे छै से एक पल नहि, आ एखने जे छै से आब अहाँके बियाह करऽ हँ, पड़त। मानि जाउ ने। सब चीज अथी कऽ कऽ आब व्यवस्था। अहाँ तऽ औगते आलियै, कहिया कि अपना आरके जानू कहिया बियाह हेतै, कहिया हेतै। सुनू, बियाह मतलब घरेमे ठीक छै तऽ हम काम करै छी ने। अरे 2-4 गोरा हमरो तरफ से रहतै, नीक हेतै। सब रहतै। कहलहुँ जे एखन बियाह कऽ लिअ, नहि हेतै तऽ चतुर्थी दिन नहि जे गे माय, छै, तू जे करबी से कर गे। हँ, ई ओना कहि। चतुर्थीए दिन अहाँके जते दोस्त महिम जे के बोलबै के ने सबके जो बोला ने तू जे करबी ने। सुनू तऽ, ए बाप रे, डेली डेली जानू तोहर मायके कहिया कहबी चल ने जल्दी बियाह करै छै। ओहि दिना तऽ छटपटी लागल, चल मंदिरमे बियाह करै लए जाइ कहै छी। तऽ ओहि इतना देखियौ, जवानीके जोशमे लोग बोलि दै छै, जवानीके जोश लेकिन मे। बियाहके बाद पहाड़ भए जाइ छै कपार जब पर ने। आब अपना आरके लाइसेंस मिलै छै तऽ किया अहाँ लाइसेंस लै लए नहि चाहै छी? लाइसेंस मिलै छै तऽ लाइसेंस लए तऽ लेबै, एते लेकिन दिन- लाइसेंस समय के राखैयो पड़ै छै ने। समय के कतौ की थोड़े फेंक दै राखबै? छै। एते दिना से चोरी छुपी मिलै रहै, आब देखलियौ ने। छोड़ू, आब आब एते बात जे छै आगे नहि बढ़ाउ, आब जल्दी जे छै हाँ, से माय, हम देखियौ, हम अखन कहै छी अरे ई सब राखू ने, अखन बियाह तियाह रहए दियौ ने, बुझलियै ने? खबरदार, अहाँ जे छै से बहुत अखनसँ जे छै से नूनू बाबू कहलहुँ हँ ने तऽ नहि बात समझि रहल छी, बहुत जे छै से आब आगे बात सही बढ़ा मे रहल एना देखियौ, किया जब बजै अहाँ छियै सब अहाँ? देखियौ, हम कहि रहल छी, एहि खातिर बजै छी, हमर प्यार से मुसीबत कहै छी तऽ फँसल प्यार- छियै। सुनू, कहि देलहुँ यऽ मुसीबतमे बियाह तियाह के नाम करब, किया तऽ हमहूँ शादीशुदा आदमी छी, बुझलियै ने? मतलब हाँ। अहाँके बियाह भेल यऽ? हँ, बालो बच्चा हमरा यऽ। हम की पहिने बाजि कहै रहल छी छी अहाँ? बात रहलै प्रेम त्रेम के, हम कोनो गुनाह नहि करलहुँ यऽ, लेकिन ओहिके लिए हम माफी चाहै छी। दुनू माइयो बेटियो पाँव पड़ै छै, माइयो बोललै छी हमरा छोड़ि दियौ, शादीशुदा जिंदगी हमर बर्बाद भए जेतै। ई कहू, अहाँके तऽ शादी विवाह भेल रहै, बाल बच्चेदार रहियै, लेकिन अहाँ एको बेर सोचलियै जे एकरा जिंदगीके की हेतै, एकरा किया जिंदगीमे आबैके कोशिश अरे ओकरा केलियै? हम किछु थोड़े करलियै। आब की की भेल? हाँ? दोकान पर बात विचार करे रहे, हमहूँ जवान जवान हमरा मन भरि सब गेलै। कुछ अथी करने रहियै, छुपैने रहियै माय बाप दुनू सन मिल के। आदमी के चलते कतेको जे छै से लड़का लड़की मोबाइल पर जे छै से बात भेल अरे सुनू ने आ ई काकी। करार भेल आ करार होइत होइत ओकर जे छै जिंदगी अरे सुनू बर्बाद काकी, टूटि जाइ गलती छै। भेलै, पैर पकड़ै छी, आब छोड़ि देलकै, हमहूँ चलि जाउ अपना गाम, एतऽ नहि रहबै। बुझलियै ने, जे गलती भेलै भए गेल, हम की कऽ सकै छियै? देखियौ, हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा एहन हालतमे छोड़ि कऽ नहि जाउ। अहाँके हम कुछ कहू, हालत के की सवाल छै? तोरा कथी भेलौ हालतमे, कथी भेलौ? हम घरमे ककरो कुछ नहि आइ तक बतेलियै। कहलियै कि केहनो करिके माय मानि जेतै, बियाह करि देतै, ई बात बादमे खुशखबरी देबै। अहाँके बच्चा यऽ हमरा पेटमे। की कहली तू? देखियौ, जे देखियौ भए गेलै एगो तऽ। अगे, तोरा पेट में बच्चा छौ, ई कते बड़ा हमरा के मारि दे हमरा, कथी लए बर्बाद तऽ अहाँ करलियै। काकी ने, सुनियौ ने, देखियौ, जे घटना घटि गेलै भए गेलै ने। यहाँ तक बच्चा के चुप। आ यहाँ के घर में जे छै से एते बड़ा घटना होता है, कते अथी के देखियौ, हमरो बज्जर खसे आगि लगल फेसबुक पर। आ जे छै से यहाँ फेसबुक पर अहाँ ई करार केलहुँ, एकर जिंदगी जे छै बर्बाद कऽ देली। सुनियौ ने चाची, जे भेलै गलती भए गेलै ने। आब बियाह करतै तऽ हमरो जिंदगी तबाह भऽ कते दिन से हमरा समझाबै रहियै ने, हम नहि समझलियै। जेतै। सुनू ने, आम चप्पल लऽ कऽ हमरा मारू। सुनू ने, एक मिनट, एक मिनट, सुनू ने। आम की मारत? सुनू ने काकी, एक मिनट सुनू ने, एक मिनट। एक बच्चा रहलै पेटमे, हे पैसा लिअ, सफिया करा दू, बुझलियै? कहुना निवारा कर, हम जाइ छी। हम टांग नहि पकड़ै बोलै छी, जाइ छी। बाप रे बाप।